साला मेरा लगता है, लगता है पूरा खेल ही पलट देगा। आए इस सोना चांदी उसको बोले थे लाकर चुरा कर देने के लिए, कहाँ रह गया? अभी समय हो गया है, माल भेजना भी है, बेचना भी है, अभी तक नहीं आया। समझ में नहीं आ रहा हम क्या करें नहीं कर। साहेब। आ गई तुम? हाँ, आ गई? हाँ, छुपके। इतना टाइम तुम लगाती हो आने में। चुपके चुपके जेबर अइए। उबर कहाँ है, कहाँ है जेबर? साहब अभी तो हाथ नहीं लगलै ये, कनी दिन में हाथ लागि जेतै। कब हाथ लगेगा, कब हाथ लगेगा? साहेब अहाँ चिंता नहीं करू, हम कोनो न कोनो चक्कर अपन दिमाग से लगबै छियै। देखो हाँ। मैं दूसरे जगह का रहने वाला हूँ, हाँ। तुम गांव घर की रहने वाली हो, तुमको तो पता होगा किस घर में क्या है नहीं है। फटसन घुस जाना, सेन फोड़ के निकाल लेना। अभी हम आ तुम पर कोई शक को नहीं करेगा। हम अगर जाएंगे तो हमको कुत्ता के तरह पीटेगा, किसी के अगना घर ना में ना ना घुसेंगे ना तो। ना, अहाँ मत जाइए, ठीक यऽ? हाँ। और हम जा रहल छियै आ कोनो न कोनो चक्कर लए कऽ आ सोना चांदी एते लए कऽ एबे करबै। अच्छा ठीक है, जाओ। ठीक है? जल्दी तो अपना काम के अंजाम दो। अच्छा। हम यहीं पर वेट कर रहे हैं। हँ हँ, ठीक छै, ठीक छै। हँ हँ, देखै छियै। हँ, आब आबै छी, आबै छी। हँ, बड़ नहि नहि नहि, कोनो कोनो दिक्कत नहि छै, बस आबि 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 रहल छी हम। हँ। कहाँ जाइ छियै? हँ। हँ? अरे ओ खेतवला बात नहि भेल छलै? हँ। हँ। हँ, तऽ उएह जे छै से फोन कऽ रहल छै, तऽ जाके कनि बात विचार कऽ लै छियै ने। हँ, तऽ कहलू आ फिर फेर से चलि आयब जल्दी टाइम से, बुझलियै? एकदम एकदम, हँ हँ, हम टाइम ओम्हरे सटल रहि ए, जाइ। नहि नहि, हम सट जरूरी छै तेँ ने जा रहल छी। अच्छा ठीक छै, ठीक छै। आय एहि घरमे माल पानी बेसी छै आ ई माल पानी जे हमरा हाथ लागि जेतै तऽ हमर साहेब खुश भए जेतै आओर हमहूँ मालो माल भए जेबै। रुकू काकी, अरे बाप रे, काकी काकी। के छी? अरे बाप रे, एते आवाज लगाबै छियै तऽ अहाँ कहै छियै के छियै? की करियै, काम धंधा में व्यस्त छियै तऽ। कथी सब बनबै छियै? खाना बनबै छियै। बैठ, खैह तू। ह। हँ। बैठ, की भेला? बैठ ना। नहि नहि, घरमे आओर कोइ नहि छै? किया, गेल छथिन काम पर। बाजू ने। नहि, कोनो बात नहि। झुलुकिया के ने, बाप रे बा, देखलियै रह? हँ। ओकर पुतोह टांग में, हाथ में हाँ। मंगटीका, कान में एकदम पूरा अथी छाड़ने रहे आ कमर में कमरदानी छाड़ने रहे। बाप रे बाप। आ छै गरीबे घर के आ लेकिन पिन्हने ओढ़ने रहे ने, से लागे कि उ देखे में नीक लागे रहे। एना कर के नथ पिन्हने रहे जाओ छै ने। बाजो लोग ना देखबैत रहै छै कि हमरा बहुते सोना है। हमसब नहि देखबै छी, हमरा सबके तऽ बहुते है, नहि देखबैत पेन्ह पेन्है अच्छा छियै। सुनू ने काकी, अहाँ आँच ताँच नहि फूकै छियै एकदमसँ? बस केकरा तकै छी ओम्हर? कुछो नहि, ओहिना हम ओहिना देखै रहियै। आओर तऽ आओर अहाँके की कहलक यऽ? की कहलक यऽ? दिन खाइ छै तऽ राति लए झकै छै आ राति खाइ छै तऽ दिन लए झकै छै। ओकरा तऽ बाप रे से खाय खातिर तऽ आफत छै। छैया डाइ की बुझै छै, हमरा नहि है? नहि यऽ तब ने कहैया। अच्छा, हम सिरमा तर में धरै छियै दाबि के, ओना नहि देखबै छियै सैया डाइ बाइ कटनी सबके। तते देरी किया लगबै अबै छी छियै? हम लऽ के, देखियौ देरी लगबै छियै से हम। वाह वाह वाह, मेरा मतलब कि हमर जे सोचल बात रहे, जे आइडिया रहे, ओ हमर काम करि गेलै। आइ तऽ माल एकदम निकालि कऽ फुर आ साहेबके खुश करि देबै। कहै छै हमरा कते नहि टाइम है। लागैया? नहि है से कहै छै हमरा। देखियौ या देखियौ, कुन्दन के हार छै ई, कुन्दन के हार सब देखै कुन्दन के छियै? हार महंगा छै? महंगा कुन्दन देखै छियै? एहिमे हीरा लागल है। हम पेटियो बक्सा में नहि रख छियै, हमेशा तकिए में धऽ के सुतै छियै। ओ भैया, डाही सबके निमन हार सब है कोनो। ई पर के आँय? सेट छियै? हाँ, देखियौ, ए या देखियौ, 4 भर के है। गे धोछिया, हम तऽ इएह चाहै रहियै। बाप रे, कते भारी छै! हमर साहेब तऽ देख कऽ खुश भए जेतै। भै डाही धोछिया, तू राखबी सैत के तकिया तरमे। देखी ने तोहर तकिया तर से नहि गायब कर देलियौ। हमरे नाम छै फुलचो भैया। देखलियै? हाँ हाँ हाँ, एकरा अहाँ हमेशा तकिए तरमे लए कऽ सुतै छियै? हाँ हाँ, बढ़िया महंगा महंगा नहि बाप छै। रे। ई 4 भर के देखै छियै, लोक सब एतनी गो के सोना पेन पेन के के देखबै छै। सुनू ने, हाँ। गलामे नहि पेनू, आ लए कऽ भागि जायत। खोलू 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 खोलू। के लऽ के भागतै? मतलब चोर चक्का पुचक्का लए कऽ घीच कऽ भागि जायत। हाँ। एकरा एहिमे दए कऽ एकरा हाँ, राखि धऽ लियौ दै छियै, सैत कऽ, समयो ठीक यऽ? सकाल खराब हाँ, जाओ छै। जाओ जाओ जाओ। ठीक छै। वाह, मिल गेलै। डिब्बा तऽ राखल छै। कहीं के बुढ़ी खुसल। साहब, अरे इतना टाइम लगाती है। अरे बाप रे, अरे बाप रे, बड़ी मेहनत लगा। ये तो पूरे हीरा हीरा का हार लग रहा है। बुद्धू मोगी का बोलिए गला से खोल कर आ डिब्बा में रख लियो। देखियो कते सोना के छियै भारी। सुनो ना। हाँ। मात्र हमको जो है ना, हाँ। ये 2 ही दे दो। हाँ। बाकी सब तुम ही रख लो, क्योंकि 50-50 का बात है ना। हाँ। तो हमको बस इतना ही दे दो, यही काफी है मेरे लिए। अब तुम ये सब रख लो। सुनो ना। हाँ। ई में से एगो ना 2 गो छै तो हार दे दो ना हमरा। नहीं नहीं, तुम यही ले लो, इसमें भी हीरा लगा हुआ है, इसमें भी हीरा लगा हुआ है। ये सब तुम रख लो। आ नहीं तो ऐसा करो, सब दे दो हमको, और तुमको बेच करके हम पैसा दे देंगे आधा आधा। हाँ, नहीं तो हमरा घर में कोई देखते ना। हाँ। तो पकड़ल जबे। वही ना, लाकर जाओ। ठीक है ठीक है, हम ठीक है, हम जा रहे हैं, तुम भी जाओ। तुम भी जाओ, तुम भी जाओ। कते बेर भऽ गेलै, बाप रे बाप। जमीनो वाला बजेने छलै, देखियौ इहो छुटले छै। इहो वकीलो साहब लग जाके छै, ओ जमीन वाला जे कहने छलै। फोनो बजै छै, कनि देखियौ देखियौ वकीले साहब। हाँ वकील साहब प्रणाम। नहि नहि, रातिमे कनि लेटसँ सुतलियै से नींद लागि गेलै। जी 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 जी, आबि रहल छी। पाइ आइए लेतै सबटा? यौ सर, पाइ तऽ पूरा नहि पुरलैए। नहि नहि, हाँ हम सर, हाँ हाँ हाँ, कोनो जोगाड़ कऽ कऽ अबै छी। जी जी, नहि नहि सर, हमरा ओ जमीन चाही। ठीक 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 छै सर, रखू। ए घोड़ा बेच कऽ सुतल छी, उठू ना, ये जल्दी उठू ना। आन दिन तऽ 4 बजे भोरमे उठि कऽ झाड़ू पोछा करऽ लगै छलियै। कहलहुँ की एम्हर एम्हर एम्हर, जमीन तऽ चाहे जेना हेतै हम लेबे करबै। हँ कहू। अरे ओ जमीन वाला बात नहि केने छलियै? हँ हँ, से आइए ओकरा पाइ दैके छै। आइए लेतै? हँ आइए लेतै, पाइ तऽ पूरल छै नहि, आ ओ जमीन तऽ लेबे टा करब हम। हँ। आँय तऽ सुनू ने, कहलहुँ जे 5 लाख रुपैआके बात भेल छै, आ ओ कहै छै हमरा पूरा पाइ दिअ, हम एडवांस एडवांस नहि लेब। तऽ अहाँ एहन करियौ ने, हँ। ओकरा जे जे छै से दऽ दियौ, आ ताबे पैसाके जोगाड़ कऽ के फेर दऽ देबै। नहि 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 नहि, ताबे ओ दोसरके दऽ देतै, आ कोइ जे छै बेसी दऽ देतै तब पैसा थमा देबै तऽ नहि? नहि, ताहि लऽ कऽ कहलहुँ कि ओ गहना जे अछि ने, हँ से दिअ, 2-4 टा गहना ओहिमे से दिअ, आ ओकरे बेच कऽ आ फेर बादमे लऽ लेबै। नहि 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 नहि, उम्हरे चाय हँ। ताह पी लेब, हँ। लेट भऽ गेल, जल्दी करू जल्दी दै करू, छी, दै छी। लाउ जल्दी। बाप रे, रोड काटके जमीन छै, छोड़ियो देबै 5 सालमे 2 बार भऽ जेतै। गेलै धरा गेलै जा, गे मैया, गे मैया, गे मैया, हाँ ये, हाँ ये, गे मैया, बाप रे, गे माय, गे माय, गे मैया, एहि तरमे धयने छलियै, ऐ अहाँके तकिया तरमे नहि तऽ ये, गे मैया कतौ नहि छै, गे मैया की भऽ ए गेल? की भेलियै? जल्दी लाउ ना। हाँ ये, हाँ ये, है देखियौ ने ये, कतौ नहि छै डिब्बा ये। है ये कतौ नहि छै डिब्बा ये। नहि छै? नहि ये, एहिठाम धऽ के सुतल छलियै, एहिठाम धऽ के सुतलियै राति कऽ। अरे दोसर ठाम देखियौ ना, नहि एहिठाम ये, रखने हेबै नहि तऽ ये, हम देखले नहि ये, हम एहिठाम धरै छियै डेली के डेली, की भऽ गेलै ये? अरे दोस्त, अहाँ भूलक्कर आदमी छी, दोसर ठाम कतौ राखि देने हेबै। देखने आबै छी। देखियौ, बाप रे बाप, ई मौगी के घर तक नहि सम्हरै छै तऽ गहना जेवर की सम्हारतै? भेटल? नहि भेटै छै ये, नहि भेटै छै। बाप रे, पूरा ताकि लेलियै ये, कतौ नहि छै जेवर। ये बाप कतौ नहि छै रे ये। बाप, की करियै? ये अहाँ तऽ जुलुम केलहुँ रे भाइ। माय के लगलै ये। हे कतौ गेल छलियै? कतौ नहि, कतौ नहि गेल छलियै हम। ये पर गहना गहना करै छलै। हाँ बुझै छियौ, तोहे किछु केलियै, तोहर गहना हरेल होले गे, नहि हेतै नहि केलियै, कुछो नहि केलियै हम ये, कुछो नहि केलियै। पर जब मन तऽ कहलियै कि मुँह तोड़ि दी तोरा हम। कुछो नहि केलियै। सुन, कोइ अंगनो घरमे आयल छलौ? हँ, अंगना घरमे आयल छलौ कोइ? हाँ ये, हाँ, फुलचोभिया छौरी आयल छलै, फेकना के बेटी। फुलचोभिया? हाँ। फेकना के बेटी? हाँ। वाह, जरूर ओहे आ छौरी के काज छै। छौरी सुतल। के लाव पकड़ के ओकरा चल, मारबै, चल, आब हम छोड़बै नहि। चल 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 चल।